की नाम भेलै चाचा? रामचंद्र राय। रामचंद्र राय, घर कतऽ अछि? घर भऽ गेलै अहाँके पाही। पाही। हँ। आ एखन जे छै से कम्हर आयल छियै? गुलाब यादव के लेल। गुलाब यादव जी के लेल। हँ। अच्छा ई कहू, एतेक उम्र भऽ गेल, धूप आर नहि लागैया? नहि। नहि। हमरा सब 40 साल से छियै। 40 साल से हिनका संगे छियै। हँ। आ जे छै से एहि बेर किनका जितेबाक छै? गुलाब यादव के। पक्का? एकदम पक्का, नहि तऽ अहाँ सब जकाँ कच्चा। पक्का जिता देबाक छै। पक्का जीता देबाक छै। लड़ऽ लए थोड़ी एलै ई, जीतऽ लए एलैए। जीते ले रे। हँ। हिनका संगे जे छल केलकै हुनका की कहबै? कथी जे केलकै से ओ अपन जानो, ओ भोगत। हुनका जे छै से किछु सिखेबै कि सबक सिखेबै कि नहि? इएह जीततै तऽ सबक सिखतै। जीततै तऽ सबक सीख जेतै ओ। आइए बात नहि। आ गुलाब यादव जी के केहन छवि छै अहाँ तरफ? बहुत नीक। बहुत नीक। बहुत अच्छा। एहिसँ पहिले विधायक रहि चुकल छथि। हँ, तऽ बहुत काम, कामो बढ़िया केलकै। वर्कर के सम्मान दै छै। एकोटा एमएलए, एमपी सम्मान नहीं देता है। गद्दार सब। गद्दारी कऽ लै छै, लेकिन गुलाब यादव जी हँ, तऽ ओहि बेर वर्करो सिखा देतै ने। एहि बेर सिखा देतै। हँ। अहाँके की नाम भेलै चाचा? हमर नाम भेल राम बहादुर यादव। राम बहादुर यादव जी, कतऽ घर भेलै? हमर घर भेल बलिया। बलिया। हम रहिका प्रखंड से बिलोंग करै छी। जी जी, तऽ एहि बेर जे छै से गुलाब यादव जी के केहन माहौल छै अहाँ तरफ? हमरा सब तरफ गुलाब यादव नहि छथि। हम मधुबनी लोकसभा में पड़ै छी। ई पड़ै छथि झंझारपुर लोकसभा तऽ में। आइ एम्हर केना आयल छियै, कोन हिसाबसँ? हम ओहि हिसाब से आयल छियै। मदद करबै जाकऽ। हँ, बात कऽ रहल छियै। हम सब जे छियै, हम एकटा छोट छिन प्रतिनिधि छियै, जी, जी। जकरा लोक वार्ड मेंबर कहै छै। और हमरा सबके एकटा संघ छै डिस्ट्रिक्ट में, और आइ तक हम सब देखलियै ये जे वार्ड मेंबर के पूछऽ वाला केओ नहि छै। हम आइ 15 साल से वार्ड मेंबर छी। हमरा रीजन में सुमन कुमार महासेठ सेहो एमएलसी बनल रहथि, हम सब बनौने रहियनि, लेकिन ओ की केलखिन वार्ड मेंबर लए, ओ हमर आत्मा जानि रहल अइ। ओकर बाद जहन एहि पंचवर्षीय में हमरा सबके अंबिका गुलाब यादव के सब वार्ड मेंबर मिल कऽ जीतलियनि हँ। और फेर काल्हि हमरा सबके निर्णय भेलै जे झंझारपुर प्रखंड में लोकसभा में 12टा प्रखंड छै। अहाँ अंदाज कऽ सकै छियै, 12टा प्रखंड में कम से कम कतेक वार्ड मेंबर हेतै? एक पंचायत में 10टा। हँ, कम से कम 10टा। 10टा वार्ड मेंबर और एक प्रखंड में कम से कम 10टा पंचायत, अंदाज करियौ। लगभग 150। 150। तऽ हिनका तऽ 2000 कार्यकर्ता ओनाहे छनि। हमरा संघ के ई निर्णय भेलैए जे जेना ही अंबिका गुलाब यादव जी के हमसब अथी केलियनि, समर्थन देलियै, तेना है गुलाब जी के हमसब समर्थन दियनि, किएक तऽ मान सम्मान के मामला में एखन तक जतेक मतलब चाहे विधायक होइत, एमएलसी होइत या पार्लियामेंट मेंबर होइत, हमसब हमरा सबके जेबाक मौका भेटल है पटना, लेकिन जे मान सम्मान गुलाब यादव जी ओतऽ भेटै छै, शायद कोनो एमएलए, एमपी, एमएलसी नहि दऽ पबै छै। रहल सुमन जी के बात, तऽ एकटा पलटी मारऽ वाला छथिन ओतऽ बिहार में, पटना में। बिहार के राजधानी पटना में नीतीश चाचा जी जी आ हुनके चेला छथिन सुमन जी। बीजेपी से वीआईपी, वीआईपी से बीजेपी, बीजेपी से वीआईपी, आ फेर जँ जीतथिन तऽ कतऽ जेथिन, अब से हम केना कहू? ओ तऽ आरएसएस के प्रचारक छथिन। जी जी सुमन महासेठ आरएसएस के प्रचारक छथिन। आइ झंझारपुर के जनता पर जे थोपल गेलैया, ओकर जवाब तऽ मतदाते दऽ सकै छै। 10 करोड़ में टिकट बोल लेलक है यौ, 10 करोड़ में खरीद लेलक है। टिकट। ई कतऽ से ले पाइ? कतऽसँ आनलकै ओ? सब तऽ जनताके पाइ छै, चूस चूस कऽ जमा केने छै ने, कतऽसँ आनलकै? सही बात छै, सही बात कहि रहल छी। एहिबेर जे छै से गुलाब यादव जी के पूरा समर्थन देबाक छै। गुलाब जी के समर्थन नहि देबाक छै, गुलाबे जी के जितेबाक छै। बाकी किनको बाकी किनको किछु नहि चलतै। बकरी चरवाला। हमर वार्ड मेंबर संग एकदम निर्णय कऽ लेलकै ये, और जब जमीनी जमीनी कार्यकर्ता जकरा सोचि लेतै, ओकरा हरबा वाला केओ नहि छै। चलू, वीडियो अगर अपने सबके बढ़िया लगल हुए तऽ वीडियो के जे छै से लाइक कऽ देबै, शेयर करनाइ नहि भूलब अगर गुलाब यादव जी के समर्थन करै छी अपने सब। और यूट्यूब पर देख रहल छी तऽ हमरा चैनल राज न्यूज झंझारपुर के सब्सक्राइब कऽ लेब। फेसबुक पर देख रहल छी तऽ राज न्यूज झंझारपुर के फॉलो कऽ लेब। मिलै छी हम एगो सुंदर सन नयका वीडियो में, तब तक के लेल नमस्कार, जय हिंद, जय मिथिला, जय भारत।